न जल्दी रेडी भऽ कऽ चलब। आगे कतऽ कहै छी चल ना चल ना, कहबही तब ना। कथी भेलियै? गे दीदी, बड नीक फिल्म लागल हॉल में, चल ना संगे देख। फिल्म देख? के सब जाइ हौ? मेहमान जाइ हौ। हाँ, तू सब या ना, वो तारा सिलियो दीदी के फोन कर छु, सब कोई भेंट होता संगे जाए। हाँ ले ले, होतै होतै। या ना तू सब, हमरो बहुते दिन आ भऽ गेल हब फिल्म देखला, सब कोई संगे चलि जाए कि हम बड खुश छी। ले राखै छी फोन। होते, ले जल्दी आ। आब रसीली दीदी ले फोन करै छी। ये देखिए त केस में सेंट मारी है। रुक जा, आहा, चल जल्दी चल, तैयार नहीं भेले? रुकू ना कनी, रसीली दीदी ले फोन कर छी, ओकरो बजबी छी। ठीक है। कही कत दिन आप जींस पहन लिया, कत कत एहिठाम बैठबै, लोक सब रहते। ये आय ओते सेंट मारबे महकत। ई मोह कोई कहा ना, रुक ना रुक ना। यही में सब भ जेते, छोड़ दियो ना। ठीक है। हेलो, हाँ रसीली दीदी, चल ना फिल्म देखा। हाँ, सब कोई जाय है। गई अंसा, तू तो हमर मन के बात छीन लेले ह। हाँ चल न त जेबै, कैला नहीं हम नहीं आरो जेबै फिल्म देख। अच्छा ठीक है, ले बाटे में भेटे निकले छु सब कोई। मनसो दीदी ये तू हते। बाप रे बाप, कते फोन में लागल छै। ये या दुनू कोई एते सज धज के कतऽ जाइ छियै? फिल्म देखा। फिल्म देखा? गई दिया गई, हमरा ला चलू नहीं। स्टैंड पर बैठले मारबो अखन धोचिया आई कहीं के। केना सटियाई अभी छियै? यही हालत भाई, यही हमरा ला चलू ना फिल्म देखबा। मुंह कोन कर जना बड़ निमन रही, अहाँ के कैला ल जाओ, अड़ोसिया पड़ोसिया के लोग सब जरे जरे ल जाई है। ये अहाँ के घर वाला आइत ना विदेश से त संगे चल जाइब ना। टाटी वाला 4-5 साल के बाद हेतै त हम 4-5 साल के बाद जेबै फिल्म देखा। गई दिया गई, ये लडुआ यहाँ सब दिन लुंगी पहने छी, आइ जींस पहन लियै, सब मारे जाचै हो। गई दिया गई, कते गम कही हो। केना सुनि लै छियै? वही द्वार त छिटलियै या रास्ता में जेबै त सब सुनते जेतै। ये हमरा ला चलू ना फिल्म देख ना बाक, तू कैला जेबे, कबाब ने हड्डी बनला। उहे त दुपहर आनी जाइ छी त कत त यहाँ दुनू को एकटा सीट पर बैठ रहब, हमरा दोसरो साइड बैठा देब। नहीं नहीं है जरूरी, नहीं है जरूरी। दुनू प्राणी जाबी गप बतिया सोतिया त अहाँ कथी जा। नहीं, हम- घर वाला के कहबै ना, जाओ ना, निकलू ना ऐसा कह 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 सेंट सुन लेली भ गेली। टाटी वाला ल जेबै त कथी भ जेतै? आइ आइ, हमरा घर वाला के अहाँ केना के गारि करबियै? कोना ने पड़तै से, दुनू प्राणी छी सज धज के बैठल, हमरा लग जेबै फिल्म देखबा त बज्जर गिर जेबै। गो जो ना मार तो कि ना नर ने जर पेट फुला दी और तो क्या छै हमर। नहीं लग जाइ छी फिल्म देखबा नहीं, कोनो काम जे कहली यार के बात तो सोचा चीर दब। हां टाटी वाला जरूरी न है। क जना ई धोछिया है, क जना घर वाला कुछो नहीं दै। देखी अपना सब जाइ छै त ओही ढौआ में हो निमह जाय। आइये। हाँ। हमरो सब बेसी चढ़ के बजै छल की कोनो चक्कर तक्कर? चक्कर कथी, चारि गो गारि पड़ितै धौना पर धौरी हम फाटि दितियै, ई अपने झगड़ा भऽ जेतै। चल था भाई, क्या ने गेलियै हमरा घर में हमर बेटा केहन पैदा ल लेलकै। सार हट्ठो घड़ी मौगिए वाला काम करत रहल घर में। कहली चल मर्द वाला काम कर खेत में, तो कहला नहीं जेबै, जेबै तो दुनू प्राणी साथे में जेबै। अच्छा, क्या निकली का सबके? काका यौ, दुनू प्राणी कथी साथे जाइत जाइया? दुनू फिल्म देख। फिल्म देख? लडुआ मारे जींस पैंट छमकैने हा, अहाँके जे पुतहु है ने। हाँ। सब कटिया ब्लाउज ह पहनने। रे भाई, सार सब दिन लुंगी पहने वाला आदमी आज जींस वेस्ट पहन लेलकै। मारे सेंट टेंट छिटना कथी कथी कहने से देखियो ना कनका अपना घर य। अच्छा ठीक है, भन्ने कह देला, हम जाइ छी घर ने, ओकरा दुनू प्राणी के देखबै छी हम। मन चढ़ि गेल है काका ओकरा दुनू के। आब नहि भेलै बात, शरदुआ हमरा नहि लगेली ने फिल्म देखबा, या भने बुढ़बा जाय है दुनू के चिरतै तब बुझतै। बढ़िया सब घूमि फिर कऽ चलि आयल, आ ओहिके बाद जे से ए ए ए ए, दुनू प्राणी कतऽ चलले, कतऽ चलले सही धैच के? कनका बाजार जाइ छियै बाबू। हँ सार तू बाजार जाइ छी? हाँ। झूठ कैला बज, सात सात वाला कतऽ जाइ छी? बाजारे जाइ छियै, तो मरि जा, बाजारे जाइ छियै। आब कह के झूठ किया केना खाइ छी? आ बहू के एहन ब्लाउज कैला पहनली, ऐसे बड़ा नहीं पहिरबिते। केहन बात बजै छै? सही बात बज, साथ है ए, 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 पहने वाला आदमी साथ जींस पहनले छी, आय अपने मने बुझै छी शाहरुख खान छियै। जाइ छियै बाबू। कनिका घूम, बाजार से तुरंत सामान लऽ कऽ आबि जेबै घर। आर आय कटरीना कैफ के कतलाई छी? हैं? आय ए, ए, चल, घर में नहीं भेटे, हाँ? आय? कथी लोग सब देख कथी कहते आ लोग सब देखते त कहते हकना के पुतौ और कटिया ब्लाउज लगा के बुले सकते त बड़ निक रहता है। बाबू ई आइ काल्हि के फैशन है। फैशन है तो दोसर जगह है, हमरा घर में हन फैशन नहीं चले है। मरकी वाला कहीं के है ये कहते तो सोचे छ जमे दिना लुंगी लुंगी पेने छी आइ का हीरो लगै छी त कैला तोरा आँखि ने गरै ह हीरो लगे छी सार दुनू प्राणी कपड़ा खोल चेंज कर आ जो खेत में काम कर ला तू। नहीं हम जेबे जो नहीं जेबे कामे नहीं करबे हम जो। तो तोरा अकेले कहाँ कहै छै दुनू के घर वाला घर वाली जो ना कैला नहीं जो नहीं जो नहीं जो नहीं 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 जेबी कि नहीं कपड़ा दुनू के चेंज कर। बाजार से गेली आ साँझ नहीं जाए वाला है काम है चल तो गए। हमरा नहीं पता है तू दुनू प्राणी कत जाइ छी से कतऽ जाइ छियै सार फिल्म देखने जाइ छी। बुझि गेलियै बुझि गेलै ककर आँखि नोतल होतै वएह धूमी के आर कहतै के हे चल घरे घरे चल। देख ना हे सजि धजि लेने छी कनिका ओहुना रहता ना नहीं जेबी भेलै तू दुनू प्राणी जो ना खेत में काम कर गेला कपड़ा खोल जो बाबू छोड़ दे गाय मार मार जेतै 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 बात नहीं बुझै छी। आ देखियौ ना ये ना करी है बेटा आइ नमर भऽ गेला पोना ठिए धरतै कि तरमे पिचा जेतै। सार तू हमरा चल ना देवो सठा के दुके चल बड़े गाड़ी सरुआ कहीं के देख हम बताई बैठे छियो दुनू प्राणी ड्रेस चेंज कर आ जो खेत में काम करगा। चल चल बच्चा सार कहीं के सब हीरो हीरोइनी बने हमरा घर में मर जाइए। ये वो तो सार से तो तारा लगबो काम धाम तो फुराय हो आइ लाने आ खाली फैशन में रहे छ सब घर में। मसरुआ कोना जॉब रखनी जो चेंज कर लेबा कथी कपड़ा चेंज कर ले देखै छी बुढ़वा बैसल है कुरमा हम नहीं करबे जो कथी कहै छै मार या हमरो तोरो त या देखते त बुढ़वा देखै छियै त बैठल हो कलै आइ ओते शौक से हम सिए ने चलियो आ नहीं जे अखन चेंज करबी ना त अपना सबके पिटतौ मार कुछो होबो कम नहीं चेंज करबी जो कहै छै धोछिया अभी अंगना तंगना घर बंद कर देबा देखी झगड़ा लगा देलकौ। दीदी सब ओते चलि आयल होइल ये दीदी सब बदनामी के घर भ जेतै या ना कर तो कपड़ा चेंज कर तोरा जाय के फिल्म देखा जाय के हो ना तो कपड़ा चेंज कर के निकल ना। देखियो ना फेवरेट साड़ी ब्लाउज लगेने चली। कोनो बात नहीं तो चेंज करना हम छी ना हमहूँ जाइ छियै चेंज कऽ लेबाला मसरुआ के वो डायरे डायरे हम पाते पाते चल। भगवान कत सी बुढ़वा चलि गेलै चेंज कर। ओइ जे तो एतनी टा के है सर जीते बिलाई जकाँ त ठीक रही। रौ निकाल ल सार के भेलौ कि नहीं अपने बा कैला मुंह फाड़ै छा तैयारियो होतै ना सार के मौगी जकाँ तू कपड़ा चेंज कर छी घर में ना तो मरद जकाँ बैठल छा कि बकरी जकाँ बैठल छा दूरा पर निकल ले कि नहीं जाइ छी। काका हाँ कैला छाते रौदा में तू बैसल अपना दूरा पर बैठल छियै त तोरा कथी होय तो अते रौदा में घर नहीं छो जा ना घर में कथी। हाँ हम रौदा तपै छियै हमरा जार लगे तै दुआरे रौदा में बैठल छियै तोरा ऐसे कोन दिक्कत जो ना अपन काम कर ना तोरा जाय पड़तो घर में तो रौदा में नहीं बैठल कारी भ जेबा। अपने मने छियै घर में गाय अपने मने जा निकाल केहन छा जेहने तो मार देलहो जेहने मतार तेहने बेटी मारबै के पेला ने जाग ले कि बाबू क्यों क्या हाँ चिबा जा न पड़ोसिया के सार तू निकाल ना तैयारी होय है कते कह कह करै छा निकाल ना गाय नहीं भेलौ यार सार भ गेलै चल फिर वाला के गाय ढार दै छी फिर काम धाम छोड़ के जाइए फिल्म देखेला हॉल में हाँ। दुनू साई बहू। हाँ ठीक है नहीं जेबै देखे छ हाट त बुझा काम करा काम करा ये अपने कते भरि दिना पिलुआ मारैत रहबा। हां चल गे चल सार कोई जवान- मौज नहीं कर दे चल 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 ओए दुनू केना खोखिया छै एकरा जे तो घर पर बानर जकाँ बैठल रह ककरो रास्ता पेरा नहीं चल दिहा। चलू ना सार एकरे भलाई के लागी सोचै छी हम आ उनटे सार हमरे पर दुनू बरस जाइ है। आइया करी बा अहाँ खाली फिल्म देखबा ल जाइ छै ई चोरी में कत घुमबै छी आइ। बाप रे बा तोरो दिमाग रो कनिका काम कऽ लेबे तकरा बाद जेबे त नहीं होता कखन आइ कथी ला तू ओते हड़बड़ाइ छै जोगार फिट दिमाग में है बुझला ई आरो कतौ नहीं। कथी चल ना पहले काम कऽ ले ना। अरे करी बा त हमर दीदी सब होती बात गई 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 काम हम नहीं करबू जो गई कते जोर से मार ले टन टन ना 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 तोरा ना कोना चीज है आ देखबी त ततिये लाग देखी तोरा लागी के माय के जीन्स सब भोस्ट बुढ़वा साड़ी देखल के ना केलकै, कोई चिन्हबो नहि करतै। आ हम अपनो लागी जूता सब धो लेलियै पेन कऽ, आ बोरा के जेबी में धऽ लेब आ चलि जाय। ये कते दिमाग है यहाँ के, ये बुढ़वा का दियो दुनु घास काट गेला फिल्म बस देखे चलि जेबै। बस बुढ़वा डाढ़े डाढ़े तऽ हम पाते पाते देखी देखी जींस पेन्हने है छियै। नहीं पढ़लिया नहीं ले ना तो पट दबर ओढ़ लेबै यार, कात में जुआ के ड्रेस चेंज कऽ के या वो तऽ अबै छी। ले धर इधर। हाँ ए बुढ़वा एक बीत के छै तऽ ओते घमंड हो, तोरे जनमल हम छी तऽ हमरा नहि रहतै घमंड। आइ गई मनसा दीदी, कहाँ अनसा के मेहमान के देखै छी हम? गई होते आगा बैठल छलही ना गई हे, हम बड़ एक्साइटेड छलियै वो फिल्म देखऽ लागी। अनुषा जब फोन करलक तऽ एते खुश भऽ गेलियै, बात तऽ छोड़ि दही। गई हमहूँ बड़ खुश छियै। आ तोरा मेहमान के कहाँ कहलहुँ हम चोरा के भागि गेल छियै? नहीं कहलहिया? नहीं, कहती तऽ नहीं जाय देतै। हमहूँ नहीं कहलियै, अपना बुढ़वा बुढ़िया के छोड़ि देलियै ओन्हरे। चोर नहीं, अपना सब ये समझ करब तीनू बहिन। जे हम एना कुरकुर सब किन किन के रखने छी बड़का बड़का। चल ना। या ना जल्दी से। ये रुक ना। देखी ना कते चिकन लगै छी, आब कोई चिन्हबो नहि कर। हाँ। आब लोग कहते कि ना हीरो सन के लगै है, शक्ति कपूर सन के। दूर जाओ, शक्ति कपूर जोकर के नाम की लगै छै? हीरो जकाँ ये, लगै। हाँ हीरो सन के। तऽ हम हमर केहन चिकन लगै छियै? तोरा जे ई भेष जे दऽ देलियौ ने, हाँ। हमरा गाँव के तऽ आदमी सब यानर भऽ जेतै, चिन्हबे नहि करतै। केहन लगै छियै? तू लगै छै हीरोइन सन के, रेखा हीरोइन नहीं है। दूर जाओ, कोन बुढ़िया दिया अहाँ कहै छी बा? अच्छा ले नया वाला कहै छौ कथी नाम है एगो अथी के एना एना करैत रहैयौ। हाँ जैकलिन फर्नांडिस सन के लगै छै। चल। गई दीदी, जानते हम अपना सबके ठकि लेलको, नहीं अयतौ। कहाँ एलियै ओ दुनू कोइ?